मैथिलीक यशस्वी साहित्यकार काशीनाथ झा काव्य तीर्थक स्मरण करब साहित्य समाजक लेल महत्वपूर्ण दायित्व थिक। एहन मैथिली मनीषीक द्वारा मैथिली भाषाक संवर्धनमे कयल गेल काजक विषयमे किछु कहबाक अवसर भेटब, ओहो साहित्य अकादमी ओ किसुन संकल्प लोक सन महती संस्थाक संयुक्त आयोजनमे भ रहल एहि सारस्वत कार्यक्रममे, से हमरा लेल निश्चिते महत्वपूर्ण अछि। मैथिली भाषामे सृजन लेल काशीनाथ झा सभ दिन स्मरण कयल जयताह। मैथिली साहित्यमे हुनक योगदान अविस्मरणीय छनि। मैथिली मिथिला क्षेत्रमे बाजल जायवला अति प्राचीन भाषा अछि। भौगोलिक क्षेत्र जे हिमालयसँ दक्षिण, गंगासँ उत्तर, गंडकीसँ पश्चिम ओ पूबमे सम्प्रति बांग्लादेशक सीमा धरि अनेक शताब्दीसँ लोकक जनकंठमे बसल भाषा अछि मैथिली। मैथिली पहिने मिथिला भाषा वा तिरहुति नामसँ सेहो जानल जाइत छल। सम्प्रति मिथिलामे भाषाक जतेक विविधता देखयमे अबैत अछि ततेक प्रायः कोनो युगमे नहि अभरल हैत, तकर कारण स्पष्ट छैक। ई सार्वभौमिकीकरणक युग थिक। विभिन्न देशक समूह वा देश सभ अपन व्यावसायिक हितक लेल एक भऽ रहल अछि। अपन वस्तु आओर सेवाक व्यापारक लेल देश-देशक कानूनक बान्ह-छान्ह ढील पड़ि रहल अछि। एहन व्यावसायिक सोच एहिसँ पहिने नहि देखल गेल छल। पहिने संसारमे देशक मध्य सीमा विस्तार वा सीमा संरक्षण लेल संघर्ष चलैत रहैत छल, मुदा एखनुक कूटनीति अपन व्यावसायिक हितक लेल कयल जा रहल अछि। एहि बदलैत परिवेशमे संसारमे पसरल अनेक छोट-छोट भाषा आओर बोलीक अस्तित्व पर संकट आबि तुलायल अछि। सैकड़ोक संख्यामे बोली सभ विलुप्त भऽ गेल। किछु भाषा वा बोली विलोपनक कछेर पर अछि। आइ अंग्रेजी भाषाक साम्राज्य सभतरि चतरि पसरि रहल अछि। सभ ठाम अंग्रेजी भाषाक अनिवार्यता अछि, विशेष कए व्यावसायिक क्षेत्रमे। पछिला मास नई दिल्लीमे जी 20 समूहक बैसार भेल छल। संसारक अनेक दिग्गज देशक लोक सभ जुटल छलाह। बहुत रास व्यावसायिक ओ कूटनीतिक विमर्श भेलै, जे लक्षित छल। मुदा एकटा अलक्षित विमर्श सेहो भेल एहि सभक मध्य। ओ छल आयोजक देश आयोजक देश भारत द्वारा अपन प्राचीन भाषा संस्कृत आओर भारतक राजभाषा हिन्दीक प्रयोग। एकर मुख्य एकर मुख्य घोषणा जकरा टैगलाइन कहि सकैत छी वसुधैव कुटुम्बकम छल जे सांकेतिक रूपसँ अपन प्राचीन ओ समृद्ध भाषाके संरक्षण करबाक एकटा प्रयास छल। तहिना प्रधानमंत्री द्वारा अपन सभटा संबोधन हिंदी भाषामे करब निश्चित रूपसँ हिंदी आओर अन्य भारतीय भाषाक मान बढ़ेलक अछि। जनसामान्यक मध्य अपना भाषाके लऽ कऽ एकटा विश्वास कायम भेल अछि। ई संकेत साफ अछि जे सभ भाषा-भाषीकेँ अपन भाषाकेँ बचेबाक आओर प्रसार करबाक लेल उद्यत होयबाक चाही। भारत सरकार नव शिक्षा नीति, 2020 मे मातृभाषाक माध्यमसँ प्राथमिक शिक्षा पर बहुत जोर देलक अछि। संभव अछि निकट भविष्यमे एकर किछु सकारात्मक परिणाम सोझाँ आबय। मिथिलावासीकेँ सेहो ई कर्तव्य बनैत अछि जे अपन मातृभाषाक बचेबाक लेल, बढ़ेबाक लेल, संरक्षित रखबाक लेल जी-जानसँ लागि जाइ। केओ अवसर दऽ सकैत अछि, मुदा अब हमरा लेल दोसर आगाँ बढ़ि कऽ काज नहि कऽ सकैत अछि। अपना भाषा ओ संस्कृतिकेँ बचेबाक लेल हमरे आगाँ आबय पड़त। मिथिला क्षेत्रमे मैथिली माध्यमसँ प्राथमिक शिक्षा देल जाय से एकटा चुनौती अछि। सरकार तँ एहि लेल नीति बना देलक। स्थानीय सरकार आओर समाजकेँ भाषाक प्रति सजग करब हमरे सभक दायित्व अछि। एतुक्का जनप्रतिनिधि जे भाषा चेतनाक काजमे सुसुप्त छथि, सबसँ जरूरी अछि समाजमे ई विश्वास कायम करब जे मातृभाषामे शिक्षा शिक्षा ग्रहण कऽ हमर नेना सब सहजतासँ ओ सबटा उपलब्ध हासिल ओ सबटा उपलब्धि हासिल कऽ सकैत अछि जे दोसर कोनो देशी विदेशी भाषाक माध्यमसँ करैत अछि। मैथिली भाषाक अनेक बोली अछि जे सबटा बोली मैथिलीक लेल महत्वपूर्ण अछि तथापि भाषाक लिखित रूपमे अनबाक लेल एकटा मानक निर्धारित करैए पड़ैत छैक। एखन जे मैथिली भाषा आओर साहित्यक एकटा मानक आओर समृद्ध स्वरूप हमरा लोकनिक सोझाँ ठाढ़ अछि, एहिमे हमर पुरखा लोकनिक बहुत त्याग तपस्या छनि। हँ, एकटा बात कहब बहुत जरूरी अछि जे समयक संग मानकतामे परिवर्तन आनब, छूटल शब्दकेँ शब्दकोशमे शामिल करब, नव शब्दावलीकेँ साहित्यमे समाहित करैत जायब एकटा जीवंत भाषाक लेल बहुत जरूरी अछि। से चलैत रहबाक चाही। ताहि लेल काशी बाबू सन मैथिली अवदानी सभक स्मरण करब बहुत जरूरी अछि। एहन त्यागी, मातृभाषा अनुरागी महापुरुषक एकटा नमहर श्रृंखला रहल अछि, जाहिमे काशीनाथ झा काव्य तीर्थक नाम बहुत आदरक संग स्मरण कयल जाइत अछि। मैथिली साहित्यक महान आलोचक आचार्य रमनाथ रमानाथ झा सेहो हिनक बहुत सम्मान करैत छलखिन। काशीनाथ जी काशीनाथ जी अल्पायु छलाह, तथापि अल्पे समयमे बहुत महत्वपूर्ण काज सब सम्पादित कयलनि। ओ बहुत प्रतिभावान लेखक छलाह। अपन कविता संग्रहमे आचार्य रमानाथ झा हिनक परिचय मैथिलीक व्युत्पन्न कवि ओ लेखक ओ काव्य नाटक, उपन्यासक लेखकक रूपमे दैत छथि। मैथिलीक महान सेनानी, यशस्वी साहित्यकार और काशीनाथ झाजीक अनुज काञ्चीनाथ झा किरण अपन अग्रजक सम्बन्धमे लिखैत छथि जे हुनक प्रतिभा ओ अध्ययन असाधारण रहनि। संस्कृत, हिन्दी, बंगला, मैथिली ओ अंग्रेजी भाषामे समान गतिएँ अपन प्रभाव प्रतिपादित करैत छलाह। 1923 ईस्वीमे 1923 ईस्वीसँ मिथिला मोदमे हिनक अनुवाद प्रकाशित होबऽ लागल छलनि। काशीनाथ झाकेँ मिथिला आओर मैथिलीक प्रति अगाध स्नेह छलनि। ओ अपन खण्डकाव्य मन्दोदरी विलापमे मिथिलाक तत्कालीन सामाजिक, राजनैतिक ओ आर्थिक स्थितिक जीवन्त वर्णन कयलनि अछि। मिथिला मोदमे 1936 ईस्वीमे मन्दोदरी विलाप प्रकाशित भेल अछि। देखल जाय एकर किछु पाँती। 12 बरखक पड़ल अकाल, लागनि धयलनि जनक नृपाल, निमिष बन जाके धरती फोड़ि, प्रगटलनि सीता कान्त बेजोड़ि, सुनल ई जखने लंकापति कुल निश्चरनाथ, भावी सोचि कयल जिय तखने, भारी शिव धन गृह माछ, नित दिन होए छल अर्पित साँझ, देखि जानकी देल उठाय, बामे हाथे देल हटाय। मिथिलामे जे ओहि समयमे संकट छलए, जे अकाल छलए, तकरा लक्ष्य कऽ कऽ ई अपन कविता सब से प्रेरित भऽ कऽ, रामायणसँ प्रेरित भऽ कऽ मिथिलाके परिप्रेक्ष्यमे लिखने छथि। हमरा कहबाक अर्थ छै जे मिथिलासँ प्रेम छलनि, मैथिलीसँ प्रेम छलनि, तैँ एहि प्रकारक पद्यके ई रचना केलनि। एहि पद्यमे जानकी जीक शौर्यक वर्णन संग मिथिलामे पड़ल दुर्भिक्षक वर्णन सेहो कयल गेल अछि। तहिना महाभारतसँ प्रसंग लय ओ धृतराष्ट्र विलाप सेहो लिखलनि। जखन समस्त कौरव सेना पराजयक सन्निकट आबि जाइत अछि तखन कोना धृतराष्ट्र विलाप करैत अछि से देखल जाय। कविक अपन रचनाक कला पक्षमे सेहो एतय उत्तम अभिव्यक्ति देलनि अछि। हिनक ई रचना सभ पढ़ि कऽ ई लगैत अछि जे ओ अपन काव्य रचनामे शिल्पक स्तर पर सेहो बहुत उन्नत छलाह। जतबे लिखलनि बहुत सशक्त ओ उत्कृष्ट लिखलनि। दन्तबली दुर्भेद्य द्रोण सेना के दलैत, मथैत सैन्य समुद्र सत्य की नृपगण मथैत, पहुँचल अर्जुन निकट वीर, विजय आशा छोड़ि देल, हम तखनो सुनल, हम एखनो सुनल। अद्भुत छनि, अद्भुत। जिनका जे शिल्प छनि, छंद छनि, से अद्भुत हमरा लागि रहल है जे ओहि समयमे एहन उत्कृष्ट योगदान। काशीनाथ झा जी मैथिलीक आरम्भिक कथाकार छथि। ओना मैथिली साहित्यक इतिहासमे हिनक नाम कतहु नहि अभरैत अछि। निश्चित रूपसँ साहित्यक इतिहासकार लोकनिक दृष्टि हिनका पर नहि पड़लनि, तकर जे कारण रहल हो, मुदा काशीनाथ झा जी मैथिलीमे नीक कथा सब सेहो लिखलनि। प्रेमक पंथ निराला, यथार्थ प्रेम, सतमय, नौ-नौ रेकम, जाहिमे नौ-नौ रेकम कथाके कतेक तीक्ष्ण व्यंग्य ओ तत्कालीन रेलवे सेवामे जे व्याप्त दुर्व्यवस्था व्यवस्थाक जीवंत वर्णन कयलनि अछि। देखल जाय पाँती, किन्तु नरक नन्दन रेलवे कंपनी खुजलासँ स्वर्गक द्वारपालक काज बहुत बढ़ि गेल। अनेको अवांछित व्यक्ति स्वर्गमे ग्रंथि छेद करय लागल। स्वर्गमे नीवी छेद आरम्भ भऽ गेल। ई कविताके अथी कथाके पाँती छै। की विलक्षण छै। एहि कथा पर टिप्पणी करैत मैथिलीक प्रसिद्ध कथाकार ओ आलोचक डाक्टर शिवशंकर श्रीनिवास कहैत छथि, 1937 ईस्वीक अक्टूबरमे भारती पत्रिकामे काशीनाथ झा काव्यतीर्थक नौ-नौ रेकम कथा प्रकाशित अछि। एहि कथामे तत्कालीन ब्रिटिश प्रशासनक घुसहा प्रवृत्ति पर भयानक चोट कयल गेल अछि। ओना कथाक प्रतीकार्थक आओर व्यंग्यात्मक अछि, किन्तु कथाक कथ्य स्पष्ट रूपसँ ब्रिटिश प्रशासनकेँ भ्रष्ट कहैत अछि। ओहि समयमे ब्रिटिश प्रशासनके भ्रष्ट करैके साहस करैवला ई कथा कतेक महत्वपूर्ण अछि मैथिली कथा साहित्यमे, तकरा ओतऽ आनल जाइवला बात अछि। काशीनाथ झाके मैथिली लेखनमे प्रवेशमे राजा टंकनाथ चौधरीक योगदान महत्वपूर्ण अछि। काशी बाबू राजा टंकनाथ चौधरीक संरक्षणमे शिक्षा ग्रहण करबाक लेल दिनाजपुर गेल छलाह। ओ ओहिठाम मैथिली गतिविधिसँ पूरा प्रभावित भेलाह। हिनक चिन्तन मैथिली भाषाक काज दिस गेलनि। ओना राजा टंकनाथ चौधरी तँ बंगला भाषी देशमे राज करैत छलाह, मुदा छलाह तँ मैथिली। ओ मैथिली भाषाक उत्थान लेल बहुत काज कयलनि। कलकत्ता विश्वविद्यालयमे मैथिली चेयरक स्थापना कयलनि तथा दिनाजपुरमे हाई स्कूल खोललनि जाहिमे मैथिलीक पढ़ौनी प्रारंभ करबौलनि। ओहि समयमे मिथिला मोदक पुनर्प्रकाशन आरंभ भेल। टंकनाथ चौधरीक संरक्षणमे कएक गोटे लेखन आरंभ कयलनि जाहिमे काशीनाथ झा सेहो छलाह। मैथिली के पहिल शिक्षको छलाह। पहिल शिक्षक ओहि समय में की? हाँ, मैथिली- ओहिसँ पहिने केओ नहि छलाह। हाँ, मैथिली में लिखब आरंभ कयलनि। ओ राजपूत जीवन संध्या पोथीक मैथिलीक अनुवाद कयलनि जे मिथिला मोद में प्रकाशित भेलनि। काशीनाथ झाजीक जन्म बहुत निर्धन परिवार में भेल छलनि। परिवार में संसाधनक अभाव छलनि, तथापि अत्यंत मेधावी हेबाक कारण हिनका जे अवसर भेटलनि ताहि अवसरके ओ बहुत ढङ्गसँ उपयोग कयलनि। कम्मे वयसमे मैथिली, हिन्दी, बंगला, अंग्रेजी आदि भाषामे लेखन दिस प्रवृत्त भऽ गेलाह। मैथिली भाषाक लेल एकटा लेखकक रूपमे, एना कही जे एकटा बिसरल लेखकक रूपमे काशी बाबूक स्मरण करब बहुत महत्वपूर्ण अछि। हिनक सभटा लेखन सोझाँ नहि अछि। हुनक लिखल बहुत रास वस्तु संरक्षित नहि राखल जा सकल। हुनक शेष बचल लेखनकेँ तकबाक प्रयास चलैत रहबाक बेगरता अछि। मैथिली भाषा पर जे आसन्न संकट अछि ताहि परिप्रेक्ष्यमे सेहो काशी बाबूक कृतिकेँ मोन पाड़ब अति आवश्यक अछि। बहुतो मिथिलावासी अपन भाषा छोड़ि दोसराक भाषा अपना रहल छथि जे अत्यन्त चिन्ताक विषय अछि। मिथिलाक लेल मिथिलाक लोककेँ देखाउँस करब बड़ सोहाइत छै। तँ देखाउँस जँ देखाउँसे करबाक अछि तँ बंगला भाषीक करू, तमिल भाषीक करू, गुजराती भाषीक करू, सभक अपन भाषा प्रिय छै, उपयोगी छै। हमरो भाषा मैथिली महत्वपूर्ण अछि। मैथिलीक विपुल साहित्य अछि। चौदहम शताब्दीसँ अद्यावधि लेखन भऽ रहल अछि। लोक पढ़ि गुनि रहलाह अछि। बहुत रास शास्त्र सेहो लिखल गेल अछि। तथापि एखनो गणित, शिक्षाशास्त्र, चिकित्सा विज्ञान, अन्तरिक्ष विज्ञान, अर्थशास्त्र, भूगोल, राजनीति विज्ञान, अभियांत्रिकी आदि विषय पर लेखन बहुत कम अछि, जे अति आवश्यक अछि। एहि सभ तरहक काजसँ हम काशी बाबूकेँ आर नीक जकाँ स्मरण कऽ सकबनि। काज बड़ शेष अछि। युवा युवा लोकनि आगाँ आबथि आओर मैथिली भाषाक भार अपन कान्ह पर उठाबथि, सएह अभीष्ट, सएह अभिलाषा।